से चट चट कऽ करि लै छियै आ तकर बाद छिट्टा सबमे अथियो दिअ पड़तै। भेल ने कनिए बचि गेलै ने आब देखियौ कते पातर पातर बन नीक से बनबऽ ने अते तऽ दिया देखियौ ने तऽ ओहिसँ नमहर कनिटा आरो दहो ने गिल्ली बड़का उल्लू भेलै आ छोटकी कहाँ है घरेमे होतै कतऽ होतै हाँ गे बुढ़िया तू जे ठकुए ठकैत रह आ ओ तऽ पूरा भीड़ लागि गेलै घाट पर सब अपना अपनी के छाप रहल है तऽ हम कथी करियै आँय तोहर के है माय तऽ कथी ये अहाँके देह में शक नहीं लगे एको रती तऽ के करे काम या तब फेर पानी दिन के हमरा तो झगड़ा नहीं हे कर हे ओकरा कुछो नहि कही अपन बहू के कही बुझली ना ओ करते छै तखनी से कतऽ गेल है कतऽ गेल हो से सुकुमार दिया के कभी ना महारानी महारानी धिरानी कत भेल घरे में सुतल रहबी पिठार लगबै छलियै ए तऽ देखै छी काम करिते गए तऽ केना कहै छी नहि करे हां हां अखनी कहलियो टहल अरे वो ता करतौ नहीं तो ओना केना करतौ आइ गए हाँ यौ कथी में पिठार लगबै छलियै हाथी में ए हाथी में हाथी में लगबै छलै माय गे हां हां एक घंटा से हाथिए धऽ के नचै हो हाँ गे हाथी पर धऽ के नचै छलियै नहीं यौ ढकिया कोनिया सुपा में लगबै छलियै लगा देलियै पूरा में कि आधे छोड़ देलियै फेरो सबटा में लगा देने छियै अरे बरत आलिए भाषण छोड़े नहीं अब वो तो घाट सजलिए कि नहीं अगर नहीं जरल सजल नहीं तो नतीजा हम लगा देब अहाँके हम देखबै छी बड़ भाषण जे छोड़ै छी ए ओना कर कर के नहीं बोलू अहाँ कतबो भैरा जे छम कहबे नहीं तो हमरा घाट के रुइया भगन नहीं होय वाला है एक रत्ती के नहीं सोनर नहीं हाँ होती तो रे जो कपड़ा लत्ता लगा बेसी भाषण नहीं कर बुझली हमर बहू एकदम समझदार जी का बैठल रहल एक रा ई त एनहर से ओहि घाट से ओहि घाट छमकैत रहल है दिपा देबो हम पावन सड़क दिन में जो तस बड़ बजने है ई कोन गे अरे हाथ धोने छलिए धोने छली कि ओतऽ पोखरिए पर पोखरिए के पानी से ए, तऽ पोखरी के पानी शुद्ध होई कि कथी हाँ हाँ शुद्ध हो पोठिया हाँ माय बाबा के बोलवा ना आना चल ना लेट नहीं भेला अरे आबै छी तऽ कते आबै लेट छी। भेलै लेट भेलै लागल छै झूठे के नहीं हम कुछ बियाह कर ली जाय छै हैं उघारे चल देबै घाट पर हैं पागल आदमी। लोग सहल छै से कोनो फर्क नहीं पड़ै छै लोग भुखले छै से हँ तऽ अखने सबेरो गेला से अखने हेतै भरि काल्हि दिन खबर। बजा के चाटि लेने है दिमाग तोरा मदर के समझा दे रे तो सही बात हमरा कहे तऽ तऽ हम दिमाग हम बनि ठनि के कतौ निकलै छियै तऽ एकरा सबके जर्नी जर्नी होइ छै सही बात कहे ई कोत केला पेन इनका तो कोनो चीज कहना बेकारे छै बेकार पावनो के दिन में कथी हँ तऽ नहि कह ना नहि कह काल्हि कहब कह देले पावन तिहार के दिन में मुंह नहीं लगबै त हमरा से बेसी कह देलियै छोड़ दे माय के बाबा के छोड़ दे नहि कुछो कहै छी तऽ बढ़ल चढ़ल बा छोड़ न उठेबतै तऽ छोड़ दियौ उठाबा ना जो तू घर पर जो छानि के रखिए जो ओ तो जाय छी जो चल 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 हाथी से नक मन ही जाके पोखरे में भसा देती कहाँ उठै जाय मरद छी कि मरद के झाड़ छियै पकड़ते गिरने पड़े हो बाप ओहो भारी है जेना जेना कर मुंह चले है तेहना तेना चले भी है चले डाँड़ सीधा करके चलत ना न तो सब चीज गिरा देते रास्ते में डार के खोल के धऽ दिए बक्सा पर हैं सीधा सीधा जतबे सीधा दे ततबे ने कते सीधा करिए कहीं के जखन तखन बड़बड़ बने बने रहै आ छै गिरते ना तो 50 टा गारि सुनते हम कह देलियै या ए चल ना जल्दी जल्दी कते टुकड़े टुकड़े चलै छै आब करे तो जाइ छी तऽ अस्थिर से जेतै ने सामान लऽ के माय हटू न माय जा कोइ नहि आयल छै झुक के चल झुक के हटू ना दीदी बिगड़ते वो ना ए, राख। ए ए कत कत सीधे उड़ गेलियै मे कत के छै रे सर ए सुधाय ना पोथिया कोठिया छै रखा तू ना घाट नहीं नहीं ई हमर घाट है भारी लगा हटू ना हाँ उ नहीं बौआ ये भारी लागि गेल रे, कनि रे, राख दियौ नहीं ने। नहीं रे ढकिया जे नीचा देलू तो सार पोखरी में फेंक देबो तोरा हम आ कलियो अथी करके सजवा लागी तो सजैले भाई गेलिए केना हमने धर देबो ये सजल के वो ओ नहीं सजैला ठसकिया ठसकिया पकड़ू त ई सारे नानी मानते आइ रौ आँय? तखनी कहै छली सजबै लए जाइ छी ए काकी एक को मिसिया ई सजैला गुजैला गेले ए, ये भाई रसुन गेल छठि सनक दिन छै कथी हर खटखट कर छै शुभ शुभ के कर दियौ पाबनि आइ रौ केरानी ए गाड़ी देखी ना देखी ना धर ना धर ना बेसी धर नाटक तो ये नहि करू देखी पकड़ त पटिया रे भाई रे पकड़ त ढकिया हमने पकड़बो पकड़ ने सार हमने पकड़बो पकड़ू कनी या ये लो पकड़ू त भौजी गई माय गई माय चानी गुलगुला देलके अरे सार एते खजिया में जाके घाट बनेले कोन घाट चौपन रे या या देख रही सब यहाँ गाड़ी आन के धऽ देलके या, सब वाला नहीं, के सजेल किया एहि कता के घाट अहाँ के या एहि कता हमर है जाउ ये देखी ना कते ए रे हे सार टिप टिप नहीं करा हाँ। चप्पल लगा के घाट में बउआ छी देखिए, निकल देखल, उहा- जूता चुआ मारबो हम ए जदा हमार फरका नहीं बुरबा कह दै हाँ, छियै ओहि पार से हटू दिया दीदी अच्छा जा। अपन कोन चीज से कहत रहो? या, ओए कता जा ना। ए, अपन चले एहि पार आ ई सब अथी कऽ के एहि पार धऽ ले। जानो जानो खतम। बड़ बोल जाओ ना। ई सब बेईमान आइए से छै। बेईमान सब बहुत। साले हे बेईमानी करे है। बाबा एना नहीं बजत, हम कह देलिए। त हे कनिया, अहू एना नहीं बजू। हम नहीं तो हमहू नहीं छोड़ब। हां बाबा, दादा कनिया। ला यहाँ ये बेमतलब के भाई गे। हां। ई हाथी के लाए। हां। हम मात्र खेलबे लका। हे तू तो और धिया पुता नहीं बन सकते। अरे रुपचनमा हे। आय। खेलिए खेलिए, ओरिजिनल हाथी त किन के देतौ ने। ए त अते जीवन बीत गेल, कहाँ हाथी पर चढ़ला कहियो? अरे ओ हाथी में केला, हम सब त बाइक में चढ़बे, कार में चढ़बे, तोरे त हाथी में चढ़बे। आय कते काय काय चाय चाय करे, हमरा कान उड़े है तो पावनी देखे में निमन हल्ला करे बटे। काका शुभ शुभ के करू न पावन, कथी लो हल्ला करना? हां त कनिया, हमका हल्ला नहीं करे छी, धिया पुता के समझा दै सब छी। साल जेना हिलमिल के करै छथिन ना तहिने करू। केलबा के पात पर उगेला सूरज बल झाके झुके, करेलू छठ बरतिया से झाके झुके, हम तो से पूछी बरतिया हे बरतिया से केकरा लागी, करेलू छठ बरतिया से केकरा लागी, हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी, हमरो जे बेटा ऐसन बेटा से उनके लागी। आँय? अखनी डार ठीक भए गेलै, अखनी बात रस नहीं धरना है। नहीं कनिया, झुके झुके नाची छलियै। सब नाटक बुझै छी हम, नाटक बाज वाला बुढ़बा। खिलो ओते बजना छा। आ फेर कोनो बीमारी धरतै तऽ कहतै तुरंते दबाइ लाबि कऽ दऽ, कतऽ से देबै एकरा? ए कनिया, ये न सुन, तू जा, तू पानी में जा खा रही है ताल जा। कनिया। पानी में जबे तो कोई जो हल्ला करते तो हम निकाल के चल जेबे। कनिया। जा न। जान जान हे। हां गाबै छी जा। ये बेटा सदाबू वाला के दिमाग खराब ऐसन बेटवा से ओकरे लागे, हे करेलू छठ बरतिया से ओकरे लागे। कनिया। अमरूद के पात पर उगेला सूरज बल झाके झुके, हे करेलू छठ बरतिया से झाके झुके, हे करेलू छठ बरतिया से झाके। कनिया। अस्सी रस खा दे। अपनो सामान दे कि ना बनेली? दाई से पहले नारियल खा रहते तो ना चाचा, ई के साइड करो तो। दूसरे काम में बियाह हो रही छै। बाबू नहीं बुझै छथिन तऽ फटर फटर नहीं बजतै, हम कहि देलियै या। कते झगड़ा कहली करै त हमरा छै। किया त घरे में सुतब कैला अनल? बाते हम न त कहै बुझै। छियै बुढ़बा के ओंघरा दे पोखरी में। छौरा देखी छठ घाट में जीते तारे बर्दाश्त के। दुनू के उठो आ फेंक दे। ये दीदी माथा में दियो ना। पूरे बाबा सनकल हो हमरा बुझाय रो। ला। तोरा बाबा के नारियल- बुद्धि ने हो, बूढ़ भ गेलो, नाक लगलो। ले जा। यौ, अहाँ कते बजना छै तखनी से? ला कनिया, ई दीप रख ले बाबू। हां हां कनिया। ताले एगो गीत औरो गाबै छी ना? गाबा गाबा गाबा। लगाओ संग भ सब गोटे। अच्छा अच्छा। संगे में छियै। उगा हे सूरज देवा भैला मीनू साराबा, अर्घ के रे बेराबा, पूजन के रे बेराबा हो, बरकी पुकारे देवा दुनू कर जोरबा, पूजन के रे बेराबा हो, बाझिल पुकारे देवा दुनू कर जोरबा, अर्घ के रे बेराबा, पूजन के रे बेराबा हो, कांचही बास के बहनिया, बंगीला चकाता जाय, बंगीला चकाता जाय, होइया ना बलम जी का हरिया, बहंगी घाटे पहुँचाय, बहंगी घाटे। कनिया, गीत बंद कर, भ गेलै। की कहै छथि दै छी अरब ले आबा त। हां मालू ना जल्दी, हमरा चक्कर अबै हवा। ए चक्कर देखो छठी मैया ना परीक्षा लै छ तोरा से पहिले पहिले बेर केल ना तैसे इहो उ रखना रह लाउ माय दै छै दै छै उठा के दियौ माय ओते तोरा कहिया आते बुझ भऽ गेलो मौगी गे कोनो हम घूमने नहि छी अपना नैहरा में तऽ कल क्या गो घाट भूलि आयल रहितियै नैहरा में घाटे घाटे घूमै छली गाय तऽ कथी आइ गे हाँ देखी तोर पुतौआ घाटे घाटे घूम के आयल हो आइयो तऽ छोड़ि दहक किया ने जाइ हेबऽ हाँ सब जाइ है हमहूँ सब जाइ छली कएटा घाट घूमिए भेल ना लू माय भऽ गेलै सप्तरी वाली कनिया हमरा ई बात पसंद नहीं पड़ल। अरे 300-300 के टाका लेने छै चंदा आ तब देख लाइट क्या गो एतबे टा चुकभुकुआ बोल लगा देने छै वैसे हेतै छठि है ना हैं तोरा सब मौगी मेहर जाके बात करे छै की करे छै नहीं करे छै। ए बाबू ई मौगी मेहर का काम छै लाइट लगाना कि मरद पुरुख का छै लगाना काम? चट दबर केला नमरी पर नमरी दऽ दल है अपने गला कूदै के बुक करे ले साटा हम करतिए ने। ओ बुढ़वा तखनी रही काम करे के तभी तो रहे छौ नुकाएला अभी बजी छा चुपचाप छैत देखा। एकदम ठीक बात कहै छी तू पठिया, इहन आदमी के एहने बात सुनऽ चाही। ले अखनी से काल्हि भोर तक हम एको बार मुँहे न खोलब। हाँ तो चुपचाप रह। हमरा घर में एकदम से भरि दिन रहे आ जुआ लाल खेलऽ के। बुझक्कर होशियार सब चलि गेल छै। ले जुआ खेलऽ से तोरा फुर्सत होया? लाउ ना जल्दी आओ। हैया दै छी बचि गेल छी इहेटा के रेटा। हार बेल बेल हमरा डार रोकै हमर वाला भऽ गेलै ने कनिया? हाँ भऽ गेलै चाचा। के my गे ई रुपचनमा कनी मदद नहीं कर दे। ले ला भऽ गेलै। आरो बाकी की भऽ गेलै? भऽ गेलै आब चलो की कहै छै कपड़ा चेंज कऽ लियौ। उठाबो उठाबो आबऽ कनी अस्थिर से आबऽ ला पकड़ लै छी हाथ आबऽ। भऽ गेलै आब चलि एबै की? हे बेसी गीत नहीं गाबो चलो ना भेलै एते रहतै भरि राति। तऽ हम सब रहबै ना। तू सब रहबी? हाँ, हम सब रहबै लड़का ग्रुप रहबै। हाँ तो रहतै ती सब रहो तो बुझलखिन। आ टीवी टीवी के व्यवस्था करने छथिन देखै ल। टीवी जानने छियै ओतऽ हे। पर्दा है। हाँ। कथी कहै छै बीड़ी एक डिब्बा। हाँ। आ तऽ तोरा कहै छै कनिया ब्लैंकेट पठा दिया बीड़ी एक डिब्बा पठा दिया हे पठिया। ये ना सुनथिन ना दीप में तेल नहीं सट है दऽ देथिन। माय गे माय पर्दा लेने छियै ओहिमे गाम घर चैनल के वीडियो चले मैथिली कॉमेडी वाला। अच्छा चल आइयो तू। बे, हम सब हाँ। जाइ छी बुझली। हाँ। चलो दीदी हम सब जाइ छी। हे तो जो तू सब। बाबू तेल सटे दिया। पठिया रे धोती लागल धोती लागल जो जल्दी कहीं से पकड़ती ओकरा। रूपचंद हैं हमरा राति कसगरे बड़ डर होइ छै बौआ। हम छी ने कैला तू डराइ छा?